हम छी बेठुल्ला खाइ छी खुल्ला बहु बिना तरसै छी दोसर के देख हपसै छी दोसर के देख हपसै छी हम छी ठुल्ला खाइ छी आ खुल्ला बहु बिना तरसै छी दोसर के देख हपसै छी दोसर के देख हपसै छी कहिया एतै यौ हमर बथानी पघटकियो कहिया एतै यौ हमर बथानी पर घटकियो भोरे भोरे चार पर चढ़ि कऽ कौआ कदैया चटक कहिया एतै घटकियो कहिया एतै घटकियो। बहु बिना तरसैत रहै छी, कोनो घटको नहि आबै है कनेको। आँय एबो करै है कान तऽ रोडे पर सब घेर घेर के भजा ले अपना अपना बेटा पोता के कऽ ले है कर। आइ गली में पैसिए ने दै है कन घटक सबके। हमर रहिते रोड पर घर तहन ने हमहूँ अपन भजा लैतू अपने। आब कहिया हैत बियाह नहि हैत बात तऽ एतऽ चलि एलै। लोक लड़कीके जन्मे नहि होइ दै है कन। आइ लड़कीके लोक गर्भेमे मारि दै तऽ लड़की कतऽ से रहतै? 1000 लड़का पर से 700 लड़की है कन, ओहिमे हेतै बियाह? ना आयत नहि हैत से नहि जानि। सुनलाल ओहिके चक्कर। हाँ काका की भेल? बौआ टेंगारी हौ तऽ लाना कनि, हमरा जरना फाड़े के है। धूर की दिया टेंगारी तोरा? आय की दिया? जनैते हम बेट छुटुआ छी तेनाहिते हमर टेंगारी है बेट छुटिए। जा बेटे ने लागल है टेंगारी में। रे तऽ की दिया टेंगारी तोरा? में किया नहि बेट लगा लै छ नीक जकाँ? हमरा हमरा लागल है बेट से हम ओहिमे लगैया। आय देखियौ तू तऽ चाचा जानते छह आँय, कते साल हमर बीत गेल अखन तक बियाह नहि भेल। हमर बाप घटक के देखैत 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 बेचारा ओ अपने एक दिन प्राण त्यागि देलकै आ ओ मरला तहिया से तऽ आओर हम असगरे रहि गेलहुँ घरमे। से तऽ ठीके कहै छै चुनालाल। अरे गाँव में कतेक लड़का के बियाह शादी भऽ गेलै आ तू अखन तक जे कुमारे छिछिया रहल छै आ ई अपने से घर के काम काज कऽ ई हमरा नहि ठीक बुझा रहल हँ। फेर देखा तू जरल पर नमक नहि छिड़कै ले जाब। आय हो तू कथी के कक्का कथी के हो? आँय? जा अरे हम की करे तोरे, हम की ना पीने गेल हमरा पर कथ पिनका वाले देखी। आय ओनाहिते में कक्का होय हो। आय तोरा सबके एक रति माया दरेक नहि भतीजा कुमार अखन तक बैठल हकन। आय ओ तऽ की कहे के तोरा मतलब हो की? हमरा तऽ इएह कहे के हकन तोरा सबके हाथ जोड़े चाहे कतौ लड़की भरछै हकन तऽ हमरा करा दे बियाह करा दे। कते दिन हम अपने से कह धऽ के खेबै हौ, रे कते तऽ दिन? हमरो ससुराल में कहाँ कोई हमर साली ताली कुमार है बुझली, नहीं तऽ हम जे करवा दितियौ। की कहै छ? बहु नहीं है कन, कोई कहनाहर नहीं है। बहुओ रहिते कहनाहर तऽ कोई बात नहीं छै। आ से नहीं है बहु से देखै छ बहु के चिंता में भांग एते टरा गोला खाइ छी आ खाना बनल बनायल रहै कना खा लै छी आ भरि पेट आ ढेर फुला के पड़ल रहै छी भरि दिन के। अरे तऽ तू भांग एते किया पीस पीस के खा रहली हन? एना तऽ शरीर खराब भऽ जेतौ तोहर। खराब भऽ जेतै भऽ जेतै आँय, भऽ जेतै तऽ भऽ जेतै। जा अरे दुनिया में तू जिए नहीं चाहे छे। की करब जी के जब बियाहे नहीं है तऽ की करब जी के हो की करब? देखियौ तोरो जे काकी है तोरा ना तऽ कोनो भांग जे भांगे है कि तारिये दारू पी के जाइ छ तऽ तोरा काकी मना करे न से किया पिए छियै? हाँ बाप रे बा उ तऽ जे एते गाड़ी पढ़े लगैया तऽ हम डर से पसिखनो नहीं जाइ छी। तब आ हमरा तऽ कोई हेबो नहीं है कर। हमरो बहु रहिते तऽ हमरो मना करते तऽ हमहूँ छोड़ि दैतू। हे एना में सही तोर गइल जेतो ज्यादा बनै भांग तऽ तांग नहीं खो बुझला। काका कहलिया की की कहै छै? हे अब तू यहाँ हमरा बाप के भैयारी तू यहाँ जा एक एगो तू यहाँ दिया दे छै अपन है तोरा हम प्यार पकड़ै छै काका हे। से तऽ तोरा बाबू से सागा भाती हमरा चलि रहल हन। जब चलि सब रहल नाता हँ, तोरा बाबू के हम पुरलियौ हन। जब चलि रहल हँ तऽ तू सब एते बेदर्दा भऽ गेला आँय? आइ एते तऽ एते घटक अबै है गाँव घर में तोरा लग नहि अबै हौ। की एते कपार एते हौ आँय? गली में घर है कन एबो करे है कन तऽ ओनिये रोडे पर मुँहे पर घेर घेर के आदमी सब अपना अपना बेटा पोता सबके कह ले है कन आ एने घुसिए ने दे कन गली में। ओ ई बात। मीठा मीठा बोली बोल रहे कुटुम ना, एक कप चाय पिया देलक आब लेना उहे में कुटुमो सब पलहा जाए। रोडे पर से जे खींच लेलक नहीं की आ कहै? सही में तोर घर गलियारी में हौ ना, तें दुआरे घटक इधर तू नहीं तऽ जा कम से पबै। कम रोड पर रह चल, तू तऽ कम से कम निन्ने आबा आय बजा के। अच्छे रुक, हम दिमाग लगा रहल दूगो छी। रसगुल्ला तोरो खिया देब आ तू नहीं चाहे चाह हम भतीजा अंगना में रसगुल्ला खाओ। हाँ। अच्छा तू जे है नहीं है हारू हो, हारू हारू नहीं हो। केना नहीं हो? हम दिमाग लगा रहल छियै कतऽ तोरा सेटिंग करियौ। हमरा गतरी के देखा तऽ छाड़ा सबके सबके बियाह भऽ गेलै। हाँ। से तऽ कते लड़का के भऽ गेलै, दू दूटा दू गो बच्चो तीन भऽ तीन गो धिया पुता भऽ गेलै ओकरा। हाँ। आ हम अखन तक कुमारे छी। हमरा सामने में उ जे पीपर गाछ लागल छला, हाँ। छोटे में रोपनीये छलै, आ से देखा उ गाछ कतेटा भऽ गेला सुखाइयो गेलै। अब सोच। हमर साली तऽ एको कुमार हेबे नहीं है, मसिया सास के सब बेटी के बियाह भइए गेलै, फुफुओ सास के बेटी कुमार नहीं है, केकरा कही? हाँ हाँ। की सोचे छ? हाँ दिमाग में एलो एगो बात। दिमाग में एला? हाँ हाँ हाँ। की कहा न काका, कहा न। ए तू सुन न। सुता सुता, हाय हाय देह पर चढ़ के जान दै छ। अच्छा अच्छा। हाँ। देह हाथ दुखाइ छ त बहुते नै? से तऽ बौआ कोई नहीं जतनहार है, धोतिया मौगी के कहै छी कनि ससारि दू आ से नहीं ससारैत रहैया, बुझले? देख चाचा। देखी हमरे सन के भतीजा रहे हाँ। से देह जान दे। तोरा पर कते जे है हमरा प्रति माया हौ का आइ देह के हाय, पूरा जे ढाकल खाली रहै। देह जते भाव तू खाली देह जते बा कौन खिस कौन खुशखबरी कह चला कहा ना? कहलियौ की हाँ। जे साली तऽ हमर कुमार नहीं है बचल, बुझले? हाँ। जेठ साउस है हमर, बुझली? जेठ हमर साउस? कनिया के बड़की बहिन, तकर से है छोड़ देने, बुझली? से छोड़ देने है। काफी दिन से जे है बापे के देहरी नीप रहलै हन। अच्छा। तऽ हम कहै छी ओकरे से जे कऽ लीते तऽ ओहो बेचारी के से भेट जैतै आ तोरो बहु भेट जैतौ। दूर जा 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 जा, जा। ई ई सब वाला बात ए, देख कहे ओकरा मर्दाबा जब छोड़े देने तब कथी ला हमरा ओहिमे सटियाबै ला जाइ छ? बता छा आय रखटल जी में उहो भेट जाऊ से बड़के बात हो। सही में? हाँ। त एहे काका तो कथी के विलम्ब केने छ तू? कथी बात के कौन बात के विलम्ब केने छ तू? तऽ सेटिंग ओकरे से करा दियौ। पूरा हमरा तरफ से ओके हो, कोनो एतराज नहीं ना? ठीक। देख हम जे कभा अखने- कोइला से हम कर अखने हम ससुराल जाइ छी। हाँ। बुझली? आ ई अपना जेठ साउस के तैयार कऽ कऽ हाँ। आ हम लबै छियौ, बुझली? आ एतऽ तू तैयारी में रह, एके बेर माला पेरहौल होतै हाँ। आ सेनुर दियौल होतै हाँ। आ हम बीच में ताली मारि देब, बियाह भऽ गेलै। अरे जन्ना तू करा अहाँ कबाक तऽ हम डीजे बजवा देबै हौ। आ काल्हि बिहाने भऽ कऽ सुहागरात मना लिहे आ ओहिमे भोज ज्यादा नहि हाई फाई करिहे। ये आलू के तरकारी। मन तो होइ ह की बुझल ह? आँय? अगर बर बराती वाला तू नहीं कहै छ करे ले तऽ हम चाहै छी अपना गौआ के बराती के साथी में अते हम भोज खिया दिए। कथी के छै पता है? मुर्गा के एकदम छेहा मुर्गा बाप रे के रे किया मन कटवा पर देबै। रे जे कते खर्चा कर। अच्छा ठीक है, चिंता नहि कर, हम चललियौ, आइए जा रहल छियै। हाँ, हाँ। आइ अपन जेठ साहब के तैयार कऽ कऽ लबै छियौ। ठीक है काका, हे हे ठीक। ओहिमे जे खर्चो लगतै हम करे ला तैयार छी काका। पूरा तैयार, लेकिन ओहिमे पाइ कभी सही में लगतौ। कहाँ न बाजा न हो, 7 कट्ठा कथी ला रखने छै बाड़ी में? 7 कट्ठा कथी के के कहिया काम देते उ 7 कट्ठा हमरा? तऽ 75,000 रुपैआ हमरा तू दऽ दे, बुझलही? 75,000? हाँ। एना कर न, तू लइए के अइतऽ तकरा बाद तोरा हाथ में कैश टू कैश दऽ देती, सोझे हाथ में धरा देती आ पेटिए। साली के जे दुनू जहिया से सैया छोड़ि देलकै तहिया से कनैत खिजैत जे है वैकनेसी कम भऽ गेलै हँ, कैल्सियम देह के अथी भऽ गेलै हँ कमजोर है, तऽ ओकरा जे है सेव समतोला नारंगी जसबाती सब खिया कऽ जे देह जे भूपना देबै तब ने तोरा संगे मुकाबला करे में सुविधा होतो। से तऽ सहिए कहै छ। चलिए जल्दी जल्दी देखै पहला जाउ भांग खा खा के देह सबके केहन कऽ लेलियै आँय। हमरा जे नहि बियाह होइ छलए देखै छ, काजर सब कऽ कऽ के कुटमैता सब जाइ छलू से कोनो छौड़ी पसन्द करत। आब तोहर दुख जे है दूर भऽ गेलो, जल्दी पहला। तू कहै छ तऽ मौका हम पर झट से चौका मारे दी। अखन ते हम तोरा हाथ में धराइए। जल्दी ला। तू रुक जा। ला जल्दी। हम कहिया से ना बाप तू सब। साला यहाँ जे है मालदार पाती आइए हाथ हमरा लागल हन, यहाँ में अपनो हाथ हम धो दै छी। कहिया के 10टा वाला घर है तका तू ढलाई करा दे। 5 कट्ठा तऽ ओनाहिते हम बेच देलियै ओहो भांग खातिर। आँय, ओहो भांग खाय खातिर। अच्छा जमीन जे बेचलही सब रुपया इएह में रखने छियै टैची में? तऽ तोरा की बुझाइ छौ 5 कट्ठा के तुरते सजि जेतै? ना, ओ, धरा। तऽ एहिमे कते आउ लगभग? देखब एहिमे तऽ ओना तऽ 1 लाख रुपैआ है हे, बुझल हँ? ओ कहलिया कि हमारा जे बहु लगतै ने ओकरा लहंगा सब ओनिये से खरीद के नेने यऽ आ जे खर्चा हेतै ओने कऽ लिअ आ भऽ गेलौ काज। बुझल हँ? तोर काज भऽ गेलौ। जल्दी आब। आ ये हम जे टेम्पू पकड़ कऽ आ सीधे जेबै। हाँ। आ तैयार केनहे चलि एबै। हमहूँ हैया भांग खेबै। चलै छियौ, ए, तैयार भऽ कऽ, तैयार भऽ कऽ रह तू। हमहूँ भांग खाइ छी आ कोट पेंट पहिरबा सोझे तैयार रहबा। उठाना उठाना झाड़ि ली है। अच्छा। सुहागरा केना मनेबही? बाप रे बाप, हो दीनानाथ, हो तू कतऽ छलक आइ? आन दिना तू केने से केने उगै छलक, आइ केने उगि गेलक से हमरा आइ बियाह भऽ रहल है आइ। देखा अखन जे हम की बात करै छलियै आ देखा अखन तऽ तुरते कुटुमो चलि एलै। ड्राइवर साहेब आबि गेलियै, उतरू उतरू उतरू। आबि गेलियै? हाँ हाँ, कनिके दूर है। जहिना अपने के हम सिखा देलहुँ हँ, बुझलियै? हाँ। तहिना तहिना करब। एहन जे श्याम मिलना यहाँ के मुश्किल है। यहाँ से तऽ जे चारू कतऽ खिचिया जैतियै तैयो नहि भेटियै। लेकिन एहन हम खोजि देलहुँ हन। कहलियनि मेहमान आ कहियो हिनकर सारू आबि जेतै तऽ कोन जवाब देबै? चलू हम सीधे अथी कऽ लेबै बात के। सब बात भेल है तऽ फेर कोन दिक्कत है? आँय, ओ भोगिया अहाँके दुखे दुख दै छल, ओकरा पर अहाँके खुशी नहि भेटै छल। आँय, आ तकरा लए अहाँ अथीके बिलल्ला भेल छी, ओकरा बिसरि जाउ आ ओकर नामके जे सिन्दूर लगेने छी से मेटा लेब आ हिनकर नामके भरि लिअ। चूना लाल छी यौ, यौ बौआ। हाँ हाँ चाचा, अब आब। आबि गेलियौ, आबि गेलियौ बौआ रे। आब तोहर जे दुख जे है दूर भऽ गेलौ। रुक, सबटा सामान जे हिनकर लऽ एलियै हम, कपड़ा लत्ता सब। ए हे हे रे, अखनी किया तू निहारै छी? देखियौ कते खुश है बेचारा के जी छलै कौले। काका की यह हमरा बहु लगता है। हाँ, यह तोहर बहु भेलो, बुझली? अखनी उछाल नहीं मारही, ओना बहु भरक जेतौ, बुझली? काका बाप रे, बड़ सुंदर है। गर्दन टूट जात रे। ए सुनू ने। हाँ। कोनो हट कर रही। लजाए है हमरा से काका। ओरे बहु का बुझली, जे विध व्यवहार है पहले उ क्लियर कऽ ले, तकर बाद कोनो बात करी है। देखा माला पहिरने हाँ। छियै। सुनू ने। झाड़ू, आँय। कहलहुँ जे एतबी गो दुल्हा। बाप रे बाप, आइए अरे मिर्चाई चाहे छोट गो होय, लेकिन जब खाई है ना तऽ केहनो केहनो आदमी के भक भका दै है, ओकरा छोट नहीं बुझियौ, बुझली? काका। जाऊँ या बच्चा हो। काका की कहै ह? दोसर बात है, दोसर बात है। जल्दी कर, विवाह जल्दी के कर, काका। पकड़ो पकड़ो, ई जे है माला लड़का के यहाँ गला में डालू आ लड़का अपन माला यहाँ के गला में डालते। खोल लेलियै। बुझलियै? सुनू ने। आँय? कहलहुँ जे हिनकर और घर में नहीं केओ छनि, माय सब कोई नहीं बहिन है। भौजाइ, आँय? ई जे यहाँ के सब राजपाट के अकेले मालिक भेलखुन, बुझलियै? माय बाप से सबे सकाल मरि गेलै। 7 कट्ठा बाड़ी है कन, 7 कट्ठा आ 3 कट्ठा में घर है कन। कोनो तरह के दिक्कत नहीं। चली पढ़ाओ ना, मुहूर्त के समय पास कऽ जेतै तऽ फेर जे भदवा आबि जायत बीच में। तऽ गीत कहाँ कोई गाबै? छोड़ू ना, गीत गबै छी। उठा दा, अपने उठावा ता। सुम्बे से चालखिन चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे बाजा दियौ हे लाला ना धीरे धीरे माला के चुम्बे से चला लाना सुबह इतना होगा जी। सुबह सुबह चल। सुबह पहनाओ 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 तू पहना तू पहना उठावा उठावा काका ताली मार ताली मार ताली हैप्पी बर्थडे टू जा की भेलै आ तऽ हैप्पी बर्थडे छोड़बे भऽ रहल है कन आँय बियाह भऽ रहल है कि हमर हैप्पी बर्थडे होई की कहै छ हमही सरवा भटक जाइ छी सिन्दूर, सिन्दूर ले सिन्दूर। सिन्दूर जल्दी कर ओते जरूरी नहि है कन ओहि दुआरे तऽ हम अधिक के हम मांग में लगा दुल्हा लेलियै करियौ सिन्दूर दान उठाबा मोछ जा कन्हा पर कन्हा पर बैसा ना ओह दुल्हा करियौ सिन्दूर दान बहु के भरियौ अपन मांग को दुल्हा करियौ सिन्दूर दान बहु के भरियौ अपन मांग बहु के संगे खलू रात दिन झिझरी खाओ दुनू टाइम में खिचड़ी चल नीचा उतरो नीचा उतरो आब बियाह भऽ गेल दुनू आदमी आब खुश रह सोहागरा आहा, रे हमरा पहिले विदा करना तब ना अब तोरा कथी के विदा करिया जानो हमरा तो अलिया के पठा दे दे जाओ जा जा आ जाइ छी जा जल्दी जा चलू ना की देखै छी मुँह आब सोहाग रात के टाइम चलि एलै जा ओरिया कर हे ज्यादा तंग नहीं जा कर ना तोहर आब नहीं हकन कोई जा अब हमर बहु है कर चलू ना जल्दी सर जोड़ा ललना भऽ जेतै जल्दी चल हाँ डार्लिंग कतऽ पर छी हैं कतऽ पर छियै हम तऽ नीक जगती हम फँसि गेलहुँ समझियौ हम चूनापुरमे छियै अहाँके घर के पीछे में हम नुकायल छी एक घंटा से हम यहाँ बैठल छी आउ ना जल्दी से अपना घर के पीछे में अहाँ चूनापुरमे आबि कऽ हमरा ससुरारिमे घरके पछुतिमे छियै हाँ बाप रे तब ठीकसँ देखो तऽ कोइ आदमियो छै नहीं नहीं कोई कतौ नहीं है छुपके छुपाबते हम एलू हन एतऽ पर बस रुकि जाउ कनि 2 मिनट। हम आगे पीछे देख कऽ तब हम निकलै छी। हमर घरवला छै हमरे लगन पजरामे सुतल। हाँ सुनू ना, कुछ पैसा लऽ लेब अपना घर वाला वाला। अच्छा, ठीक छै। हाँ। बस 5 मिनट अहाँ रुकू, हम सब चीज लऽ कऽ आबि रहल छी। हाँ, जल्दी आउ, हाँ, अहाँके इंतजार करै छी। कोइ छेबो करे, सुतल छै। आब हम जान छोड़ा कऽ भागै छी। कतऽ हमरा बियाह भऽ गेल रहै, हम फँसि गेल रहौं। भागै छी। कतऽ छै, कतऽ नहि, से नहि जानि। केना केना एलियै? भागू ने एतऽसँ। कोइ देख भागबै। एने देख। ये सुनै छी, एक गिलास पानि ला तऽ। साला के कखन नींद पड़ा गेलै सेहो नहि गेल। कहाँ गेलौ ये? देख, सुनबो करे है कान। कहलहुँ एक गिलास पानि लाउ ने। ये कहाँ छी? अरे रो बा, बजबो नहि करे है कन। कतऽ घुसि गेलै ये? अहाँके से हम बजै छी ये। ये कतऽ छियै? देख केने जा, एमरो समय नहीं है। कहाँ ये, कहाँ चल गेलू ये? ये दूरा पर, दूरो पर नहीं है। देखा कहाँ चलि गेलै नहि चलि ये सुनै छियै यै कहाँ चलि गेल नहि चलि गेल से नहि जाय हमरा छोड़ि के एको दिन बितबो नहि केलै आ से देखा भागि गेलै कतऽ ने कतऽ हमरा तऽ काका कहने छलै ओहि मौगीके सिया छोड़ने है कन बुझि पड़ै अखन फेर ई मौगी हमरो छोड़ि के भागि गेल की ओ नहि भऽ सकैए अखन कक्के के बजबै छियै सभटा बात पुछबै ओकरे से हमरा कुछ बुझाया डर बुझाया इहो सबमे रहिते तऽ रहिते न आय नहि घरमे देखै छियै नहि भनसावला घरमे देखै छियै नहि दूरा पर देखै छियै नहि कतहु कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जानि एना करै छियै ओकरे बजबै छियै कक्केके बजबै छियै आ ओकरा तकर बाद हम बतबै छियै ओ कहलकै एना तऽ किछु नहि भेटौ बौआ रुका हेलो हेलो काका हाँ की हाल है चुनालाल की हाल है कहलिया की हाँ हाँ कनि आबऽ ने हमरा घर पर तू की बात है रे भोज उठ करे के फिरकार में छै की भोज भोज तऽ एहन खियबऽ तू पहिले आबऽ हाँ भोज तऽ खियबऽ तोरा हाँ कहलिया की काका हाँ हाँ बियाह केलियै ने तऽ कोनो सरो कुटुम्बके नहि बजेलियै बुझलह ओ तऽ हमर मोन खटकै छल कहलियै कम से कम कक्को के भोज दैये दिए हाँ हाँ किया ने किया ने और नहीं तो बहु भोज करे के विचार में छै आब ने तू अपने आब ने की केना लगतै भोज में से ओहि के हमरा रसीद बना दै तो नहीं हम अखनी जे है चैत में जौनी चल रहा है थ्रेसर से भूसा उड़िया रहा है भूसा जौनी करवा रहल छियौ भूसा तू की उड़ियाबै छ उड़ियेबह तऽ तोरा हम अहाँ काका हो सुना ना हे हे हाँ हे छोड़ के जल्दी आबा ना जल्दी आबा ना आ हमरा मन में अलदली ढुकि गेल हकन अच्छा ठीक है बुझल हँ ठीक है आबै छौ जल्दी आबा जल्दी राखै छियौ अरे आबा तू अरे हमरा एगो कुछ ओरियाबै आइ तऽ हम ओकरा देखबै छी आबा तू आइ तकर बाद हम तोरा बतबै छियौ पैसा एक पेटी ठकि के आ तकर बाद तू घरमे घुसि गेला आइ तऽ हम तोरा देखाबै छियौ चूना लाल छै रे एला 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 तोरा तऽ हम छोड़बा नहि तोरा तऽ छोड़बा नहि दाबि दिअ लली चपा जात रे मारे देबऽ से हम भलाई लली चपा जात श्राद्ध के हम भोज खाइए लेबै यार रे की भेलो की भेलो नहीं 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 तू मर ना मरबा हक तब ना श्राद्ध के भोज खेबै बता छ रे बता छ बता हम भऽ गेलियै बता हम भऽ गेलियै हमरा किया तू छोटी धो लेला केहन बियाह करा देलक केहन बियाह कर रे तऽ हम तऽ तोरा हम भले कऽ देलियौ जे आब दुनू प्राणी बियाह शादी भेलौ आ दुनू आदमी हंस खेला मजा मार कथी के हो कथी के मजा मारी हैं कथी के कहाँ तू गेलौ ओने ई कल्लाह के अपना घर पर जाय ला एने हम गेलू सोहाग रात मनबे ला जाके हम गेलू बिछना पर तऽ नींद लागि गेल हमरा एक तऽ भांग खेने हाँ नींद जे लगल आ मौगिया कहाँ ने कहाँ उठि के फरार भऽ गेला जा उ तोर बहु फिरार भऽ गेलौ फरार भेलै नहि देखियौ तऽ धोथिया के कनिको ला शरम भेलै ओना कहू जे एहि बेचारी के गल्ला लगा देलियै चूना लाल के जे सुख से जिंदगी कटतै आ से दलित रहिया जे आइ ककरा संगे भागलै रे बाप आइ उड़ारि गेलौ रे सबटा तोरे किरदार है मार फाट से तोरा हम मुंह के भसका देबो अखन जा रे तऽ हम मार फाट से अगुआ के कोन दोष ये तू ही कही कोन हम तऽ दोष? भला कऽ देलियै तू जे है ठुल्ला नहीं तऽ बौआल घुरै छलै बे छुट्टा नहीं तें दुआरे हम जे तोहर गलती नहीं है गलती तऽ हमर है से एक पेटी पैसा हम तोरा हाथ में दऽ देलिया आँय? जा। हमर पैसा लाबऽ तू पहिले। रे तऽ हम करा दे तना पाइ तू नहीं देबही नहीं नहीं हम कुछ नहीं जाने छियै ओ हमरा भोगो नहीं भेल ओ बिया अब पैसा तू लऽ लेला हमर पैसा लाबा है पैसा लाबा नहीं तऽ हम देखा देबो अखन ते आप पाइ कहाँ से दियौ हम तऽ घर ढलैया करवा लेलियै एल्बेस्टर देखा हटा छह देखा छह तू पहिले पसोट दुइया फट्टा देबा गरमा के सोझे तू ठीक है बजबह। देख, हम चाचा छी, एहन बात नहीं बजे के चाही तोरा। हम एहिमे रिश्ता हम नहि जोड़बै लए जाइ छी। चचा भतीजा के आब रिश्ता हमरा हाथ देखियौ, आइ हटि गेलै। अगुआ भऽ करबाइयो देलियै आ ई छड़ा हमरे काल धेने, ई कोन तू के बात भेलौ जे? हम कुछो नहि जानी के अगुआ छलै नहि छलै, पैसा तऽ तू लेने छह। रे, तऽ कोन चीज के कमी भेलै तोरा छोड़ि के भागि गेलौ मौगी? कोनो चीज के तऽ कमी नहि भेलै, कोनो चीज के नहि। एको राति नहि बीतलै आइ, एको राति बीततै तब ने बुझतै कोनो चीज के कमी छलै। हौ, राति भरि रहली ही ना, बात खत्म भऽ गेलै। कोनो कोनो हमरा गारंटी, हमरा पहिले पैसा चाही। आ बौआ देख, मारबो पीरबो करबे तऽ पाइ कौड़ी नहि हौ। नहि कियाकि देबह। पाइ ढलाई वाला में लगा देलियै। नहि देबहक तऽ तू कहाँ से? नहि देबहक। कहाँ से? नहि देबहक। कहाँ से? की बुझै छौ गो? की बुझै छौ? है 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 है। की बुझै छौ? देख देख। सोझे मारते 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 हम अखन तक चोटहा कऽ देबौ। सरबा रे, देख, बात बहुत बेजा भऽ जेतौ। तोरा बेजा बात भऽ जेतौ। आय। नहि तऽ भल मानसी के काम आता, हमर पैसा लौटा दे, लौटा दे तू। अब नहीं हमरा पैसा तऽ हम की करियौ? हम कुछो नहि सुनै छियै। हमरा कहै छियै तऽ एके बात कहै छियै, पैसा हमरा चाही तऽ चाही। देख, आ पाइ नहीं हमरा पास में हो, किया जिद कऽ रहल छै तू? जिद जिद कर छै, जिद कर छै, हम जिद कर छियै। पैसा लैत काल में बौआ र नूनू र करे लायला। अच्छा, ठीक। अखन की भेल? दोसरा कोनो हम जोगाड़ लगा दै छियौ, बुझलही? कोनो जोगाड़ नहि हमरा चाही, तोरा तोरा बस के बाते नहि है। रे, मसिया साउस के बेटी से कुमार बचल, हम अबै छी ओकरे से बात कऽ कऽ उएह पाइ में करा देबो हम। हम आब बियाह नहि करब तऽ नहि करब। हम 2 दिन का मोहलत दै छियै तोरा, 2 दिन तू का। बता छै रे। 2 दिन में हमरा एक पेटी पै। हाँ हाँ, आइ तोरा हम पकड़ लेबा, तकर बाद हम तोरा बता देबा। तू खाली तू भेटा, तू जतऽ भेटै छ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, आय एक तऽ बियाह दान नहि होइ छल हमरा। आय कतेक गोर दाढ़ी पकड़लहुँ चचा के तऽ बियाह करा देलक एगो, ओहो खर्चा केलाके बाद। आ से देखियौ कनिया केहन भेट गेल, नहि भेट गेल, एको दिन टिकबो नहि केलक। अब हमरा तऽ बुझि पड़ै है कर ई ककरा जरे भागल नहि भागल से नहि जानि। अगर भेटत तऽ 00 नम्बर पर फोन कऽ देब जरूर।